रे बाबू के फोन केलही कि नहि केलही? कथी ले? मोटरसाइकिल जे बाकी हो, गाड़ी गछनी हो, से देतो कि नहि देतो? हम बाबू के केना कहिए गाड़ी दो, सब चीज तऽ अहाँके दैये लोग देलक। केना कहे? फोन कऽ के कही, मुंह से कही, और कथी से कभी आ केना कहे लोग? तऽ अहाँ ओहि दिन गेल रहियै भेंटाय लए तऽ कहितियै रहए। हम गेल रही तऽ हम जाके कुटुम मारे में जाके घिनेतियै? हम नहि कहलियै बाबू के। तऽ फोन करही आ कही मोटरसाइकिल लऽ के एतौ, अपाची जे गछने हो से। हम नहि कहब बाबू के, हम केना कहबै जे हमरा गाड़ी देतौ? केना कहबी? गछल के जेना तेना ने कहबी गे। तऽ अहाँ ने तोरा मंगबै। नहि शौक लगो कि हमहूँ मोटरसाइकिल पर घूमी? हमरा नहि शौक लगे कि भरि गाँव में जते के बियाह भेलै सबके अपाची बुलेट देलकै हन? हमरा देखियौ, हमरा हम बुलेट नहि, अपाचिए मांगि रहल छी। एहन नहि छै जे हमरा नहि मोन होइ छै घूमयके, लेकिन हम केना बाबूके कहि सकै छी ई सब बात? हमरा बुते नहि हैत। किया नहि होतो तोरा बुते? हम नहि कहि सकै छी बाबूके जे किया गाड़ी। नहि कभी? देखियौ, केना केना करि कऽ हमर बाबू बियाह केलकै हन, अहाँके दहेज मांग जते रहए से पूरा केलक हन। अभी तऽ हमर बियाह वाला कर्जा नहि उतरलै हन बाबूके माथ पर से, हम केना कऽ कहबै बाबूके जे गाड़ी घोड़ा दै लए? तो ओकर हम की की भेलै? रखने छियौ? की भेलै? हैं, काहे कि मैं हमरा नहि शौक है कि हम मोटरसाइकिल पर चढ़ू। देखे छै कनि गो छोड़ा के बियाह भेलै तऽ बुलेट दे है, अपाची दे है। हमर तऽ मति आर वन फाइव दे है। कि भिखरवा के घर में भिखरवा के बेटी से तोर बियाह करा देली। अगे तोरा समझ में नहीं आबै छौ? आँ, कि तोरो साइकिल के मोटरसाइकिल रहती तऽ पाछा में बैस के घूमते? आँ? तऽ हम की करियन माँ? हम केना कहियै बाबूके? अभी तक बाबू कर्जा में डूबल। केना जेना खेना और के बियाह करबलको हमरा बेटा से तोहर, तेना कहि ने केना केना कऽ के, बाप रे, 2.5 लाख रुपैआ में जेना ओ क्रीम लै छै तेना हमरा 1 लाख रुपैआ दऽ के आ तकरा बाद बियाह करबा लेलकै आ कहलकै कि जे हम गाड़ी अहाँके दऽ देब। तऽ छोड़ ना पैसा के, हटा। बुढ़ाबा के मन छौ बाप के, बुढ़ाबा के मन छौ से कह ने। आँय, एते कुचाइ छै आदि जकाँ, एते इहो कुचै छौ, हमहूँ ठुन कऽ अबै छियौ तैयो नहि मे घुसै छौ बाप हमे के। घुसती सही के ना तऽ फोन करती, करबे करती के ना। देखथिन माँ, कुछ दिन और रुक जेथिन, कर्जा भी हम सधा देथिन तब मांगबै बाबू से। कुछ दिन हम नहीं रुक सकै छौ, एक दिन नहीं हम रुक रुक सकै छौ। ले फोन कर, फोन कर। फोन कर। आ कहीं मोटरसाइकिल लके तू। कही। ले पकड़। आइ कहबै तऽ आइए लऽ के नहीं ने आता। हाँ। काल खन लेके आता। ले फोन कर। कोई सुइया डोरा नहीं छै कि खरीद के काख में चढ़ के फोन चलि कर ना रे। फोन कर, फोन कर भी के नहीं? नहीं कर एकरा खाए बा। फोन कर भी के नहीं? कर एकरा बादे ही मानते मार। फोन कर भी। बता, फोन कर भी के नहीं कर? एते कुचाइ छै, तोरा समझ में नहीं आबै छौ मोटरसाइकिल ला? हैं? चल बाप के फोन। हम तोरा से भीख दे, मांगै दे। छियौ? दे। भीख मांगै छियौ? मोबाइल दे। दहेज के मोटरसाइकिल मांगै छौ, दहेजुआ मोटरसाइकिल। भीख नहीं मांगै छौ तोरा से आ तोरा बाप से, गछने होते द्वार मांगै छियौ। गछने हो तऽ दिया तऽ पड़बे करतौ। हमर बेटा बिना नेने नहीं छोड़ता। बच्चा में अगर एकरा ककरो हाथ में के लाई कोनो धिया पुता के पसंद आ जाइ छलैया, ओकरा घर में ढुक के लऽ अबै छलैया। हमर बेटा छी ने, मोटरसाइकिल छोड़ दे तू तोरा बाप के। तू सोच के ना ले ले। की सोचै छी कि अहिना लात खुर खाइत रहू, एक दिन थुथुर भऽ के हमर ससुराल वाला, हमर घर वाला आ हमर सास छोड़ देतै हमरा बाप के? जल्दी का गाड़ी लेके अतौ। हम नहीं कहबै, आइ आबैया छै हमरा बाबू के, अपन अपने से कहबै। नहीं कहबै। नहीं कहबै, नहीं कहबै, लोथे कह के बैठा दे। कहतौ तो तोर मरला हवा नहीं कहतौ। सुन ना, एकर बाप एबे करे है, कहीं मोटरसाइकिल लऽ के आबैत होतो। अबै छी कि नहि अबै छी, पूछी ना फोन कर। ऐ, उठ, उठ। झूठो बजे तो दिन हो छै। तोर बाप आबे हो, पाइ लऽ के आबे कि मोटरसाइकिल लऽ के आबे हो? हमरा नहीं पता छै, लेकिन निकल के आबै छियै। नहीं पता छौ तऽ फोन करके कही, बाबू जिलेबी के मोटरी नहीं चाहिए हमरा साउस के, हमरा घर वाला के जिलेबी के मोटरी पुरान भऽ गेलै, आब चाहिए हमरा मोटरसाइकिल हमरा बेटा के। जल्दी फोन कर दे, ए, दे दे। ले कह दही। दे जल्दी बाप के फोन। ले। फोन कर, रोते ना खींचू अब चाक चुप, मार। आँख में आंसू ना, नॉर्मल होके बात कर। तोरा चल, कौन है जो मत कर। कहिनो जे कान के गप कैले तऽ मुंह हाथ सब तोर हम घुघनी कऽ देबौ अखन। बंद छै बाबू के मोबाइल। अच्छा, आबिते छै ने, आबऽ दे। मोबाइल स्विच ऑफ कऽ के रखने हो डर। घर में जो। बाप के पता नहीं चले के चाहिए। अथी के हल्ला छै। कथी के हल्ला छै? हमरा घरे ने कीर्तन भऽ रहल छी, अहाँ सबके न्योत देने छलियै आबऽ लए। की कीर्तन होइ छै तऽ माइक लगा बजाबऽ नहि गेल छलियै से बुझलियौ? बजाबऽ नहि गेल। बजाबऽ नहि गेल छलियै। छलियै। अहाँके घर में ना ना, अहाँके घर में कुकुर घुसैया तऽ हम देखऽ जाइ छी? एहन कोन कुकुर देखऽ जाइ छी? हैं? लोक के टोला पड़ोसा लोक अहाँके के बजेलक हन? कथी लए एलियै हन? अहाँ जे हल्ला करबै तऽ लोक सुनबे करतै। कान हल्ला हम अपना घर में कुछ अपना घर में हम नाचे नाची, ओइसे अहाँके की मतलब? अहाँ नाचबै रोड पर आब सुनते तब केना? कथी सुनते? कथी सुनते? कथी सुनते? अहाँके बजे लगल छलियै? बजे लगल नहि बजै सकै छी। बजे लगल छलियै? हमर पुतोह छी, हमर बेटा छी। देख लियौ, हमरा बेटा से झगड़ा नहि करू सकै छी। हमरा बेटा से झगड़ा नहि करू सकै छी हमर। हाँ, बुझलियै? हाँ, तऽ दोसर की हाल है? दोसर की हाल जे हाँ, तोरा छी, हमरा अंगना से चलि जा, हमरा अंगना से चलि जाउ। अहाँ कहि दिया जेतै अंगना से। हाँ, हमरा अंगना से चलि जा। देख हमरा बेटा के बाप की करैया? करू बढ़िया से। आइ रे, अहाँके बजाबऽ गेल छलियै? डटला, डटला। अहाँके बजाबऽ गेल छलियै हम? हाँ? बजबै बजबै लखन के? अहाँ बड़ छी ता दुआरे इज्जत करै छी। निकल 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 निकल। हट जा जा। बिना बजाल देता कहिना कथी देखबै छियै? बिना बजाल देता कहिना ससारै छियै? बिना बजाल देता कहिना मारफत दै छी खाय ला? धोची निरासी गे छुच्छी। सबटा एकर काम हो। तो बजेने ई जे छलियै बड़ जोर से डिरियाइ हो ताहि के दुआरे। बेटी, तो बजेने छलियै ओकरा? कहियो और बजेने छलियै ओकरा? ई हमरा बुझा अपना सब नहि रहै छी घर में तऽ बतियाइ हो फुसुर फुसुर, आगे। चिकित्सा बेहानी करे हो। झूठ बोलै छै। आ मुंह सोझ करके रखिए, बाप आब रहल छौ तो ठीक छौ। अंदर जो आ ई अबै छौ, बौआ के पता है फैसले भऽ जाय के चाही। गाड़ी के टाइम नहीं चाही मंगला, हमरा गाड़ी चाही गाड़ी, नहीं तो ई बुढ़वा के पटक के मुंह में झाड़ा फिरबै। एनो अन्याय है जे टोल पड़ोस में लोग के देखल जेतै, उल्टा जा है तऽ उल्टा ले मारे है लोग। की भेल छै? की कहू कनिया, बुझलियै, रास्ता दने हम सब जाइ छलियै हन, ओ छोट छोटी बुआ जाइ छलखिन, दुनू आदमी साथे जाइ छलियै हन, आ अपना घरवाली के मंगला मारै छलै हन, ओकर माय कंठ दबाबै छलै हन, आ से जे सुनलियै हन आवाज कनै के गेलियै हन, ताहि खातिर हमरो बाहर लेलक ओकर माय, झाड़ि झाड़ि के मारलकै। किया गेलियै हन? बुझलियै? किया गेलियै हन? आ हुनको मारलकै हन मंगला। रोड पर होइत रहतै तऽ जाइ छै कि नहि जाइ छै छोड़बै बहाने में? किया गेलियै अहाँ छोड़बै ला? मार भली बड़ नीक होल ना। अरे तऽ झोप के रहल जेतै से कहू ने? ओ अपना ला झाड़ू उठा के रखलकै हन, बुझलियै? हमरा अंगना आयत तऽ राते सतबरना से झाटि देबै। सुनलियै पुतहु नहि कुछो नहि बुझलियै? कयल, ओहि चलते मारे पीटे के तो वएह चलते ने, ककरा चलते कहै गाड़ी लाग, पैसा लाग। रहते बेचारा के बुझलियै? रहते दहेज। बेचारा कहाँ से देते? 1 लाख रुपया तो सुनलियै देलकै, आब कहाँ से देते गाड़ी? जितना काज होते उतने नहीं देते ओकरा। वएह ने, अपना ओकरा कथी औकात है से कहू ने? औकात है तऽ लोक दहेज दै छै ना गाड़ी पर चढ़े है। बेटा के दहेज छै जन्म सएह टा। हम्म। दहेज पर चाहै छै बेटा एतेक वही भरोसे, दहेजे भरोसे, दहेज देता घर 1 लाख रुपया दे दो चाची, उहे बहुत हो गेलै। बुझलियै? घर तऽ हइये नहीं रहेला आ गाड़िए ले है चढ़ेला, औकात हइये नहीं है। की कहू, समाज में लोक के देखल जाइ छै। आब अखने अहाँ हल्ला सुनबै तऽ नहि जेबै से कहू ने? नहि जायब, नहि तऽ अहूँके मारब। तेहन मनुख किया जान, थूको धरे लगै मारी छै सब छै। हुनका। जेना ओकर माय छै तेने उ छै। कनिया घर कते सुंदर छलै, कते बढ़िया लगै छलै, अभी तऽ करिया हो गेलै कते। कनिया अखनो सुंदर छै। सॉरी, कनिया के आ सॉरी, बच्चा के कोबरा कनिया के जेहन बना के रखबै तेहन रहतै, से नहि बुझै छियै? मारि करे है तू कनिया कथी करतै? जाय दो चाची, जाओ ना, नहीं जाओ आए के बाद ओकरा हम तऽ जाइ छी, ठीके कहलियै, नहि जाबो तऽ। ई मुनहर में घुसल ई मौगी की करैत रहै छै से नहि बुझाइया। ये अहाँके बाबू नहि एला ने अभी? कहाँ एलखिन हन। खाना पीना बनेलियै? हाँ, बना दे। ठीक छै, नीक जकाँ आराम से ठंडा दिमाग से गप कर। ए समधी, नमस्कार नमस्कार। प्रणाम प्रणाम। बैसत बैसत, आबै छी आबै छी। आयल जाओ आयल जाओ, बैसल जाओ बैसल जाओ। और सब आबऽ में कोनो दिक्कत? नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेल। नहि ने? पहिने से लटि गेलखिन हेँ। आ, की करबै, बहुत तरहके चिन्ता फिकिर रहै छै तऽ ठीक छै। सुनू कन्या, कहलियै कि बाबूके नीक जकाँ नाश्ता पानी खाना उना खुअबियौन, हम अबै छी की? ठीक छै माँ। ठीक छै, ठीक छै समधी की। अच्छा, नीक ठीक छै। जकाँ खायब पियब हाँ, आराम करब एकदम। तहने जायब। हाँ, नहि नहि, ठीक छै, ठीक छै। ठीक छै। सुनू ने, कहलियै करू तेल छी, जे बात करऽके होयत क्लियर करब, नहि तऽ फेर बादमे बुझि लेब। ठीक छै, सब किछु लऽ के अबै छी, अबै छी, अबै छी। अरे बा, ए, की भेल बेटा? शनिचरी आ गए बाबू गए, आई रे बा, नहीं कानू, अरे नहीं कानू ना। भगवान, किया कनै छी, किया कनै छी अहाँ? उठू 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 उठू, किया कनै छी, की भेल? नहि किछु बाबू। तऽ कनै किया छी अहाँ? आँय? ओहिना बहुत अहाँ दिनके तऽ हमर बाद सबसँ आयल। नीक बच्चा छी। आँय, कोनो दिक्कत होइया? आँय? नहि बाबू। तऽ कनै किया छी? कोइ चीजके दिक्कत नहि होइ छै। अच्छा। ओहिना बहुत दिनके बाद अहाँ एलियै ने, ताहि दुआरे आँखि भरि गेल। साउस मानदान करैया ने? हँ, सब करै छै बाबू। अच्छा, मेहमान? तऽ ओहो करै छथिन। ओहो करै छै? हँ, सब हमरा बहुत मानदान करै छै बाबू। कोनो तरहके बात नहि ने? हमरा तऽ जी एकदमसँ जे बुझियौ जे डराइ छल हँ कि हमर बेटी ओहिठाम केना हैत नहि हैत। हँ, नहि मोन मानल ने तऽ कहलियै जाइ छी एक बेर जे छै से शनिचरी बेटीसँ भेँट कऽ लै छी। हँ, अहाँ कानू नहि। हँ, अहाँ नहि नहि कानू बाबू। अहाँ नहि। हँ, अहाँ बहुते बहुते दिन पर आबै छियै ने, हँ, ताहि दुआरे बस अहीं लए टेंशन रहै छै। की करबै, तऽ हमरा कोइ चीजके दुःख नहि होइ छै बाबू। भगवान हमरा सनक ससुरार और हमरा सनक सास और पति तऽ सबके दिहो। आहा, भगवानसँ हमहूँ सएह कबुला केने छलहुँ हँ जे सबसँ नीक घर बर अहाँके भेटए, अहाँ कतहु जाइ तऽ सुखी रही। हँ, घरवला माने, साउस माने, सब केओ अहाँके मानदान दिए, तखने ने बापके पाग ऊपर होइ छै। आँय? ओहि सब लए अहाँ चिंता नहि करू बाबू। हँ। ठीक छै। अहाँ हमरा लए एको रति टेंशन नहि राखब। एकदम हम बहुत नहि। खुश रहै छी। हमरा मोन में जे किछ के शंका छल ने बेटी, हाँ। ओ तोरा से मिलला के बाद सब दूर भ गेल। हाँ। हाँ। चिंता आर नहि करे के अहाँके बाबू। अहाँ बैठू ने, हम खाना लऽ कऽ आबै छी। नहीं नहीं, खाना ताना छोड़ि दहक, बुझल ने, हमरा एकठाम आओर जेबाक छै, तोरा मौसी गाम सेहो हमरा जेबाक छै। बैसल कहली कनी भेंट घाट कऽ लै छी, बुझलहक? देखियौ बाबू, अहाँ बिना खैने चलि जेबै तऽ हमर सास लड़ाइ नहि करथिन? बाप रे, जखन सुनलखिन कि जहाँ दऽ जे आबै छथिन, हाँ। हमर सास सब कुछ आनि कऽ देलखिन घरमे आ कहलखिन अहाँ जल्दी जल्दी खाना बनाउ और हमरा समधिके बढ़िआँ जकाँ अहाँ खियाएब, भूखल नहि जाय हमर समधि दरवाजा पर से। नहि नहि, आब एहिठाम जे खा लेबै, तू तऽ बुझिते छहक कि हम दिनमे एके बेर खाइ छी। एहिठाम खा लेबह आ फेर तोरा मौसी लग जे जेबह तऽ ओकरा तऽ चिन्है छहक तू, ओ जे खियाबऽ लगै छै तऽ 56 प्रकारके ई तरुआ, ई तरुआ, ई सब्जी। हँ हँ, तऽ ताहि लऽ कऽ हम जाइ छियै। तू खुश छह कि नहि से एखनो पूछि रहल छियै। बाबू देखियौ, हमरा पर अहाँके विश्वास यऽ कि नहि? नहि, एकदम पूरा विश्वास अछि तोरा पर। विश्वास कोना नहि रहल? मोन नहि मानल ने, तैं फोन कऽ देलियऽ आ कि अबै छियै भेंट करै लए। कोई बात नहीं बाबू। देखियौ, बेटी अगर दुख में रहै छै ना तऽ बेटी के रहन माने सहन से परख जाइ छै माय बाप जे हमर बेटी के दुख होइए कि नहीं, सुख नहीं, होइए। नहीं, नहीं। लेकिन एहन किछु लागल अहाँके? नहि, किछु देखलियै किछु हमर नहि। सासु कते मानलक। लक्ष्मी छथु लेकिन तोहर हाँ। सास जे कह। हाँ। सब। हाँ, लोक किछु किछु कहने छल, लेकिन नहि, तो जे कहि देला ना, एकदम विश्वास भऽ गेल। 17 बेर प्रणाम करऽ के मोन करिए तोरा सास के। अरे कोई बात नहीं बाबू। माय बुझियहक सास के। हम बुझलह? हुनकर नहि कोनो दिक्कत हुअ दै छियै। तऽ हम चलै छियै तऽ। नहीं बाबू, हे देखियौ, अहाँ नहीं खेबै ने कनिको खाना तऽ फिर हमर साउस लड़ाइ करथिन हमरा, कहथिन अहाँ जानि बुझि कऽ नहि देलियै खाय लए। चल बाबू, कनिए मुँह बैठा लेब अहाँ तऽ। चलऽ कहै छै तऽ कनि मुँह जुठा लेब। हाँ। हाँ, चल। बुझाइ हमर ससुर आबि गेलै, तें दुआरे कुर्सी यहाँ पर लागल है। कहाँ गेलियै आँय? ये ओता वाली? हाँ। बाबूजी एलखिन हँ? हाँ हाँ। कहाँ गेलै? ये खाना खिबै छियनि बाबूके। खा लेलकै? हाँ हाँ, हाथ धोइ छथिन। अच्छा। गोर लगै छियै। आ खूब खुश रह। की हाल चाल मान? ठीक है बाबूजी, अपन कहियो। ठीक ठाक छै ने? हाँ। काज धंधा चलैया ने? हाँ चले है काम धंधा। ओ की छै जे एकरा मौसी ओहिठाम जयबाक छलैया। हाँ तऽ कहलियै कि अही दऽ कऽ जाइ छियै। हाँ कनि बौआके सेहो भेंट कऽ लेबै, अहूँके देखला बहुत दिन। अहाँ तऽ अबितो नहि छियै। केना आई, हमरा तऽ काम से फुर्सते नहि रहै, कमेबे नहि तऽ खायत कहाँ से बेटी। नहि नहि से नहि। बात नहि। हाँ। जे बैसारी में रहब तऽ हे आब। अच्छा अच्छा ठीक छै, काज धंधा तऽ सब नीक चलते है। हाँ हाँ चले है। आ बेटी जे किछु कहलक ने, हमरा तऽ धन्य भऽ गेलहुँ, बुझलियै ने, ई घरमे बेटीके दऽ कऽ। हाँ कोई चीज के दिक्कत नहीं ना होई है। नहीं, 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 अरे कोनो एहन घर बर तऽ कतौ खोजती के तऽ नहीं भेटी। एकदम नहीं, एकदम नहीं। हाँ तते सुख में बेटी अहाँ के रहै है। तऽ कहियो आइ तक आँखि से पानि नहीं गिरल हो तऽ लोर केकरा कहै जे कहियो नहीं बुझल हो। नहीं, से तऽ हमरा सब बात कहलक। हाँ, हाँ। बौआ सब बात कहलक। तऽ- आ, कहलहुँ कि ने, हाँ। हाँ, हम आब चलै छी। हाँ, कोई बात नहीं। हमरा कनि मौसी के ओहिठाम सेहो जेबाक छै, एकर मौसी ओहिठाम। हाँ। अच्छा ठीक है। हाँ। ठीक। जाइ छथिन समधी? हाँ कने जे छै से एकरा मौसी लग सेहो जेबाक छै, राति भऽ जेतै, बुझलियै ने। आ आइए घूमऽ के छै। रुकि जैथिन से नहि? हाँ। नहीं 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 नहीं, फेर कहियो देखल जेतै ने। अच्छा ठीक है, फेर ठीक है। कहियो देखल। कहलिए रुक जैतथिन आइ तऽ खस्सी के मांस मंगवा देतियै की। नहीं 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 नहीं, छोड़ि देथुन। हाँ आ तते खिया देलकै ने, हाँ अहूठाम खाय पड़तै। अच्छा कोनो चलै। चीज में दिक्कत नहीं भेलै ने? ठीक है, ठीक। छै तऽ। अच्छा चलै छी। ठीक। हाँ ठीक है। नमस्कार, नमस्कार। चलै छी। ठीक है बाबू। ठीक। जाते। सुनू ना, गाड़ी लऽ के नहीं आला बाबू, पाइए देलखिन। कोई बात नहीं, मैं पैसा गिन के घर में दऽ देने होते। हाँ। अरे पैसा दे चाहे गाड़ी दे, की फर्क बात पड़ै बराबर छै? है। जेबे एजेंसी पर फट से नया मोटरसाइकिल हमरा खसा के बुढ़वा के लऽ एकरा बाप के चलाबऽ नहीं अबै छै। हाँ, हाँ, की? लेबै। कते पैसा देलक हन? अभी तऽ गाड़ी के दाम बढ़ि गेल, 1,30,000 में दै है के ना पास। 1.5 लाख देने होते। हाँ, 1.5 लाख देने। की? 10-20 हजार तक खाओ पीला देने होते। ले नहीं आना जेबे कश्मीर अब दुनू माय बेटा। जाओ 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 जाओ, शुभ काम में देर नहीं करू। बाप रे, आइ हम बड़ खुश छियै रे बौआ। मंगला कि मोटरसाइकिल के पाई चाहे मोटरसाइकिल तोर ससुर देतियो। हाँ वो आई दैये देलकौ। आ मोटरसाइकिल तू लके आइए, हम पाछा बैस के चलब भैरव स्थान। मन ना भैरव बदले स्थान। चलिए। आ हम ई जेबै एक उच्चैठ। लोटा फुला लोटा से हम जेबै बाबा के उच्चैठ जल। भगवती। हाँ। ओतऽ पर माला पहिनेबै, गाड़ी के पूजा पाठ पंडित जी से करेबै, नारियल फोड़बेबै, आ तुरंत पर दुनू माय बेटा चले मती हुर हुर हुर। अरे धीरे धीरे चलैये ना, तऽ हमरा डर होइत रहैया। ब्रेक लऽ लऽ के जब डिस्क ब्रेक लागल रहैये। कोनो बात नहीं छै, जाओ लाओ ने, लाओ जल्दी करू ना। जल्दी ला, शुभ काम में देर नहीं करू। हम बाबू के नहीं कहलिए की पैसा दे। बाबू के नहीं कहली तू पैसा दिया? बाप रे बाप, ई सब कैल धर्म पानी फेर देलकै, सब कैल धर्म पानी फेर देलकै, सब कैल धर्म पानी फेर देलकै। थुथरी थुथरी सब कैल धर्म थुथरी पानी छै। इहे थेथर हम बुझै छलै नहि तखन से कहबै। हम जगले ठहरे ठहरे सपना देखै छलियै। अरे बाप रे बाप, डॉक्टर लऽ लगे, डॉक्टर लऽ लगे। एना नहीं। रसला, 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 तू रसला, घर से रसला। रसला तू। नहीं छोड़ दिया, छोड़ दे। अरे छोड़े, बाहरे रखा छी, ला ने। रसला जल्दी डॉक्टर। एको रति तोरा डर भर नहि होइ छौ? डर भर नहि होइ छौ? रखे राख, हम आबै छियै। डर भर नहि होइ तोरा? एते लत्तम जुत्तम पवित्र होतै ने डर भर होइ छौ? हम कल जोड़ी छी अहाँके छोड़ दिया। हमर बाबू के कहबै तऽ हमर बाबू के बीमारी छै, टेंशन से मरि जेतै। मरि जाओ चाहे कुछ भी, ओकर चिंता हमर है। यार ओकरा टेंशन न रहै के चाही। हथ माय गोर लगै छै, छोड़ दिया माय। गोर तू हमरा के लालक हम। माय गोर लगै छै, छोड़ दिया माय। गोर लगै छै। माय, माय, बाप रे बाप रे, माय, अपने रुक जा, रुक जा, रुक जा। रुक ना, रुक ना। जब नहीं दिया के रहल तऽ सरकार में नहीं कटतियो बुढ़ौरा। और उ भागि गेलो, हमरा मालूम जे रहितिया कि बिना देने चलल जाइ छै। भाई नीक जाइ। नहीं मानता। अरे बा, गमछा तो बौए ओहिठाम बिसरि गेलियै, बिना गमछा के केना हेतै? खत्म कर दे एकरा। खत्म कऽ देबै तऽ टेंशने खत्म होतै। पहिले तरपा तरपा के मारबै। अरे बारे ए की करै छियै अहाँ सब रे बाबू रे बाबू किया मारै छला तोरा हैं? तू तऽ कहै छला कि सौ सौ हमरा बड़ मानैया तऽ फेर ई दशा किया कोनो बात रे कसाई सब ए, तऽ मरि जाओ ए, मरि जाओ हमरा बेटी अहाँ जनमे छी तऽ अहाँ मारब ने चिलुआ पानि में डूब हम किया मारब हमरा बेटी के किया तू तू एना मारै छले किया मारै छले हैं की बुझै छी बेसी बदले ने मोटा तऽ तोरो मार चल चल जा तसन तब तोरो मार नहीं मुँह नहीं लगबो नहीं बेटी अब अपना आँख से हम देख लेलियो तो बिना हम ई बुझने केना देबो जे तोरा किया मारै आइ छलो की बुझाब की बुझै लए चाहै छी की आँय? कथी? मोटरसाइकिल गछने छलै देली हमरा उहे ला मारै छी बेर बेर मोटरसाइकिल फोन दिया करै ना छी बेटी के लके जाओ बेर बेर फोन करै छी कहै छी जे कहै रहे तऽ फोन नहि करै नहि कहै है की है यौ भेल बियाह मोर करबा की धिया छोड़ के लेबा की बियाह भऽ गेल तऽ जे कमला एहि दुआरे मारै छलो बेटी तोरा ना ना बड़ी खोटा दुआरे मारै हमरा छलै एको बेर कहलो पुछलो तऽ ऐं? बाबू अहाँके हम एहि दुआरे नहि कहली जे अहाँके बीमारी धरने एक तऽ केना केना करि कऽ अहाँ अपन इलाज करबै छी अगर ऊपर से टेंशन देती तऽ आओर जीते जी मरि जैतियै रे हम अहाँके आगे के कोई आमदनी नहि देखै छियै देखियौ सब दीदी हम गछने जरूर चलो लेकिन हमरा नहि पाइ अछि तब नहि व्यवस्था ना तब बेटी जन्मेले छी अहाँ लऽ के सीधा दक्षिण मुँह के रास्ता धऽ लिअ एकर मतलब छै यदि नहि देब तऽ हमरा बेटी के मारि देबै निकलू ना अंगना में से हैं? मारि देबै अहाँ क्या मारब अहाँ के बेटी लऽ के जाउ ना मारि देबै मारब लऽ किया के यौ जाउ। अहाँके बेटी है अपन बेटी के लऽ जाउ हमहूँ दोसर बियाह करब बेटी के दोसर बियाह कऽ दियौ चल एनो कतौ होइ छै जाउ। एनो कतौ होइ छै एहनो कतौ होइ छै कि सकार लै छियै नहि दै छै नीक नहि हेतौ तोरा हाँ? नीक नहि हेतौ तोरा नीक नहि हेतौ बुढ़बा, नीक नहि हेतौ ना। नीक नहि हेतौ नीक नहि हेतौ ना। भगवान नीक नहि हेतौ। कोख में बेटी नहि देने छल बेटी देता बेटी देता तखन बेटी के बात हाँ, मरम के बुझता अपन इज्जत के अपने खराब कर छ तू चुप कर साथ बेटी छै हमर बेटी के लऽ जाओ निकल बाबू हम बेटी जन्मावे के क्षमता रखै छै तऽ पैसा दे के नहीं, नहीं। दे के अथी कर चल। में एकरा के लक्षण सुन नहीं गई जई तोरा मारिए देतो हाँ मारि देतो तखन की करबी कोई बात नहीं बाबू बेटी के कहलो ने डोली आबै छै नैहर से अगे ओकर आरती उठै ठीक छै छै ससुरारे से हमरा हाँ। मारि देतै तऽ एकरा घर पे मरि जेबै ताकि समाजो तऽ बुझतै अगे ई मनुष्य मारै ओ छै जमाना आब नहि छै ओ सती सावित्री बनना वाला नहि छै जमाना आ चल बहुते व्यवस्था छै चल तू जा। चल तऽ मारि देतो हाँ। रखने छी तलिया पकड़ू तलिया गई, तलिया पकड़ू। अपना मोने जे मरि जाइ छै ने लोक ला, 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 हाँ, रिक्शा तऽ वाला स्वर्ग सब भेटै छै आ जब केओ मारि दै छै तऽ ओकर आत्मा भटकैत रहै छै हम नहि चाहबो तोहर चल, चल, आत्मा चल, भटको सरकारी बाप साथे चल निकल चल निकल निकल लेकिन तोरा सबके छोड़बौ नहि छोड़बौ नहि दुनू माय बेटा के जेल के चक्की पिसेबौ जेल के चक्की पिसेबौ मन रखिए बाबा के जेल के बच्चा चक्की के पिसेबौ के पोता रे अपने से अपनी इज्जत खराब कर छै चल